ल ले रुक त रुक त रुक त सामान स्टैंड लगाओ नहीं। हां कथि लेबै? कथि जाओ दुकान में? अहाँ के चाही कथि? जे चाही सब किछ है। रबे केना बदी का कुछ हवे गे my गे तो नहीं दिखाई दे। आई बाहर से देखला होते कथि चाही से बजबै तब न हम देबै। रबे कथि ले लिया? बिस्कुट छ बटर बाइक। बटर बाइक नहीं बटर दे दियो ना तीन को बिस्कुट कोना दै छी। बटर बैक ना जे है से दियो ना। तब जेने कते बदली कर दुकान वाली। रब कते लेट करिए? दै छियै दै छियै। बुझाय छी जे ओ अथि में से लेट जल्दी से दो ना। ले रब ई नहीं दोसर। अब कौन दोसर है? केना बात छियै? कौन दुकान में चल लिए? क्या नहीं लिए? कौन चाहिए? ए दोसर दियो ना बिस्कुट। दोसर दिया कैसे दोसर? इंग्लिश बोली है। केहन दुकान में चलेला जीजा? दूबे की कहू अब तो ये दुकान वाली से भी अनु की लेबै? हां यार से ने रब ठीक है इहे ललै छी। दूबे तो दू चार गो हमरा दियो ना। ई आंखे बोली कथि है? ला शर्म नहीं है? है बात केना बोली छी? कस्टमर से बात करी है। रब केहन आदमी है? देखी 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 आंखे सामने में बाजी आंखे नहीं सुझाए है। कथि बोली कथि बोली है? गे my गे सोचे गाड़ी पड़े है। गाड़ी दूर भाई पर गे my गे। नहीं नहीं आंखे कान की कथि? कान ठीक है ना? कान ठीक है। रब ई दुकान वाली पागल है। पागल छी हम की कथि बात बात? नहीं नहीं हम आगे साइड छी से हमरा रोबै रोबै कहै छी। दूर बा देखी बुझाला पागल है की पागल अथि? हम पागल छी कि अहाँ से पागल छी? देखी फेनु कहल गए। नहीं नहीं अहाँ कहला हमर सर हमर बात साली आ ना अब केहन बात होय तो हमरा केना कहै छी? दूर बा पागल है। कथि कही अहाँ के? रोबै दूर बा दूर बा। देखी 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 पागल वाला जी आगे। नहीं पागल हम नहीं पागल आप। देखी फेनु गे माई धीरे धीरे देखा रे गाड़ी पड़ छी अहाँ। अहाँ के बोले के दिमाग ना नहीं हम चीज की सही त कही हमर साली बोले के तमीज केन कोन सही हमरा बोले के तमीज नहीं के आगे जीजा के दूर भाई ककरो दूर भाई कह दे हमर पर खराब होट के पुरिया दिया त खैली के की भेलै? ओए केहन आदमी देखो बात नहीं पूछी जान से जे मनुष्य से बात छी कहीं गाड़ी पर एकरा कोन कोन बोली में लस्सी नहीं है। दूर बा ए कनी बोले के तरीका सिखा ना। दूर बा ओ से बात बोले छी। देखी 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 गाय के ने पागल दूर बा हमरा समझ में ना आवे। हम कहली हमरे कहि है ई त सब के कहि है। अरे बा कौन पागल खाने से आयल छी अहाँ सब? पागल नहीं। ए ए कत घर मिला? दूर बा ए जवान समझ ए रे बा दिमाग में जीजा बुझाए ए गांव के आदमी सब सब गुंडे भेल सबके गाड़ी पर रहले। दूर बा घर घर कनी बोले के तरीका कनी हिसाब से बात बुझली की? ए फिर ए रब हमरा समझे ना आवे। अब पागल पागल छ के हम पागल छे? पागल पागल अहाँ छी। जवान समर के बड़ा जवान तू समर के बड़ा। फिर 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 कथि है? नहीं फिर फिर साहब ए गांव के आदमी ए गांव के नहीं नहीं ले नहीं तखन जे के से कह देबै। अरे भाई त तो चढ़ले जा छी ऊपरी। आल छली कथि बाजी छी तोर खाओ कथि बोलै छी तू? रब फिर ए है दिमाग नहीं है मारबो न हम कपड़ा। देखी तो है हाय पागल चल गए अहाँ के। ए अरे चिने छी कथि चिने छी? बोले के तरीका राखी। अरे बा तोरा बुझे मारबो न हम गाल तोरा फाड़ देबो बुझले कि देखबे तो देखबे कथि कथि देखबे? रब फिर ए अरे बा पागल ए समझ ए कथि समझा लेते अहाँ के? कथि गाली पर सुनै छी तू? कथि गाली गाली पर सुनै छी? अरे बा बुझे कथि के रोबै यार कथि के मौगी छी की मर्दाबा छी? मौगी छी की मर्दाबा छी? अरे बा क्या की सोचे गाल पर यो तोरा बुझाय कोई नहीं बेतु तोरा काल आइलो कोई नहीं बचेतो बुझले तू? रब हीरा रे कनी नीक रब हीरा वाले छे। अरे बा कथि कथि रब देखो ना पागल है सब सबके गाड़ी पर है छी त। अरे बा सब एके गुण हाय मार दे हाय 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 सबके गाड़ी पर आज ना हाय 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 रब क्या रब मुंह फाड़ देबो। बा हाथ के लगे लिया हमरा हाथ के गाड़ी पर भी त हाथ नहीं लगे रब गाड़ी पर हाय काट दे मार दे मार दे रब अपने मार तू फिर मार दू। अरे बा कति बजी सब कति बजी रे फिर गाली देबी। अरे बा फिर तोरा समझा दे छौ फिर अखन जे एक शब्द निकाली रोबै रोबै ना रोबा कह दे छी फिर हे मार में हम गाल लाल कर दू ठीक ना केहन ई खानदानी थूथू रही अरे बा सब खाने सुन एकरा ना उ रोबा का की आदत पड़ गेल छै रोबा के रोबा कही तब ना रोबही रोबही कह जे कथी अरे बा त तोरा कथी हो जुरे my गे हे रखी वे आदत पड़ गेल छै गांव में मारते सब हम रे बा अपने बड़ी मारबी तू ले बात ले बात अरे बा केला हे मार पहले तो हमर बात अब सुनो अब की सुनी बाजू एकरा ना उ कह की आदत पड़ गेल छै गांव में सब को जन छै त एकरा किछ नहीं कहै छै अरे गांव में जानै छै ने ओकरा टोल में चिन्ह वाला छोड़ दे रे बा हट मारे जे अहाँ के कहै छी त बात नहीं बुझै छी जे उनकी जे मारे लागे तेरा जिम्मेदारी हो आदत संभाल ले आदत त लड़की नहीं तो एना मार खेबी सबके रौबा रौबा कते के सुधार लेबै आई जते है ना सब कते के सबके सबके बैठा के कह पड़तै कि मार ले ना त मार खेबै सब गांव में जाके सबके सिखाबै ई बात नहीं कहत आदत छै ने आदत घरे में रखा सुधार नहीं त चप्पल के मार खेबै रे बा तोरा जिम्मेदारी हो ई दिन बुझाय सबके सुधारे के ठिका ले ले है एकरा के सुधार ले जा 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 अब तक बात सुन ले तो हम निकल जाओ चल जाओ तो आ जाई छी अब जा कि नहीं जो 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 मार खेबी ना त जिम्मेदारी बुझाई फिर बही कट दिमाग नहीं बाबा एक में कहि त बुझनी छै ए जाई छी कथी लागे फिर रो बही अरे बा तोरा जे देख ले बुना बिसराज है बिसराज है रो बही नहीं तो मारबो आ देखै छी कते के सुधार ले छी अखन के बाद अभी नजर नहीं आबे जो अरे बा जिम्मेदार